की भेल, एकदम फुफकार छोड़ि रहल छियै एकदम अहाँ? हँ, हम फुफकार छोड़ि रहल छियै। हम नागिन छियै ने। अहाँके पूरा परिवारके तऽ हम एहने एहने जीव जन्तु नजर आबै छी, नागिन तऽ बिच्छू तऽ किदन तऽ कहाँ। अहूँके हम सएह नजर एलहुँ। हम फुफकार छोड़ि रहल छियै, डसि लेब अहाँ। अरे, की भेल अहाँके? लागैए फेर अहाँके माँसँ किछु कहा सुनी भऽ गेल। की अहाँके रहैए अहाँ सबके पता नहि। एतै की, ओतऽ सब दिनके खिस्सा छै। हम अहाँके सिखबै पढ़बै छी ने, मतलब अहाँ एते आदमीके केओ सिखा पढ़ा देतै? आयो, हमरा जे माँसँ फोन पर बात होइ छै, ओकर कॉल रिकॉर्ड हम कहिया अहाँके सुनबऽ लए आबै छी जे हमरा एते उलहन भेटै छै जे हमर बेटाके अहाँ कॉल रिकॉर्डिंग सुनबै छी? तऽ फलना तऽ चिल्ला एहनो एहनो उलहन देला भेलैए। लेकिन जहन हमर एहिमे नाम आबिए गेलै जे हम अहाँके सिखबै पढ़बै छी, तहन चलू, आइसँ अहाँके क्लासे शुरू कऽ दै छी। आइसँ अहाँके हम सिखायब आ पढ़ायब। सब घरमे पुतहु सब साथे इएह सब खिस्सा छै जे हमर बेटाके पढ़ा देलक, हमर बेटाके सिखा देलक, हमर बेटाके नून खुआ कऽ पढ़ा देलक। ई सब कहू, ई की भेलै बताउ? तहन पढ़ू, सीखू। आब वएह पढ़ू जे हम पढ़ायब अहाँके। ज्ञान बुद्धि सीता अइ, जकरा हम रावण बनि कऽ हरण कऽ लेलियै। लेकिन जहन हम अहाँके सिखेबे पढ़ेबे करै छी, सबके मोनमे इएह चलि रहल छै, तहन चलू, आइसँ अहाँके क्लास शुरू। अरे छोड़ू, हटाउ ने ई सब बात के। एते सीरियस अहाँ किया लऽ लै छियै ई सब बात? फालतू के बात छै ई सब। नहि नहि, छोड़ू हटाउ कथी? आइसँ अहाँके क्लास चालू। अहाँके सीखऽ पढ़ऽ पड़त। आइसँ अहाँके क्लास शुरू करू कि शुरू भऽ गेल? कहियौ, असे? असँ तऽ अनारे होइ छै। हँ, किया नहि? अहाँके तऽ असँ अन्हारे नजर आयत। अहाँके जीवन हमरा अयलासँ अन्हार भऽ गेल अछि ने। असँ अन्हार नहि, हम अनार कहलहुँ हेँ अहाँके। अनार, फ्रूट्स वाला अनार। असँ अनार वाला अनार। हँ, तऽ असँ अनारो नहि होइ छै। असँ अभिमान, असँ अहंकार होइ छै, असँ अभिमान होइ छै। आब अहाँके हम जे पढ़ा रहल छी, सएह अहाँके सीखऽ पड़त आ हम जे सिखायब, सएह अहाँके पढ़ऽ पड़त। असे अभिमान, असे अभिमान। अभिमानमे रहल करू। एना नहि दुनिया चलै छै। अभिमानमे हमेशा लोकके रहऽ पड़ै छै, मेंटेन करऽ पड़ै छै, तखन परिवार चलै छै। अभिमानमे रहि कऽ। आसे? आसँ की हेतै? आसँ तऽ आम भेलै। बस, भऽ गेल। आसे आम नहि होइ छै, आशा आन्दोलन होइ छै। आन्दोलन करबाक चाही परिवारमे रहि कऽ। ओना नहि चलै छै। परिवारमे छी तऽ हर छोट छोट बात पर आन्दोलन करक चाही, तहने अहाँके मान सम्मान परिवारमे बनल रहै छै, इज्जत प्रतिष्ठा बनल रहै छै। मैथिल भऽ कऽ अहाँके मिथिला मैथिली वाला ज्ञान नहि आयल जे केना आन्दोलन बात बात पर कयल जाइ छै। सभटा सिखबऽ पड़त हमरा। ई से इमली नहि कहि देब खाली। ई सँ तऽ इमलिए भेलै। सएह अछि ने। एते दिनसँ जे माय पढ़ेने हैत, से पढ़ने हैब, आम, इमली, कबूतर, सएह सब। आब अहाँ हमर वाला शिक्षा लिअ। ई सँ ईर्षा। ईर्षा करियौ, सबसँ ईर्षा रखियौ। ककरो परिवारमे अगर प्रगति भऽ रहल छै तऽ ओकरासँ अहाँके ईर्षा होबक चाही, तहने अहाँके वैल्यू, मतलब बैलेंस बनल रहत परिवारमे। ओना नहि चलै छै। परिवारमे जे ककरो नीक होइ छै तऽ अहाँके जे सूप सन करेज होबऽ लागैए, एतेटा छिट्टा सन सन जे एकदम ढाकी भरि भरि कऽ जे शुभकामना देबऽ लागै छियै, से नहि करऽके छै। ओकरासँ ईर्षा करियौ जे ओकरा लग घर केना भऽ गेलै, ओकरा लग सम्पत्ति केना भऽ गेलै, ओकरा बेटा केना भऽ गेलै आओर हमरा परिवारमे नहि भेल। ई सब रखियौ मोनमे, जलन रखियौ, ईर्षा। ओकरा दूटा पाइ केना भऽ गेलै, दूटा पाइ ओ सम्हारि केना लेलकै, ओ दूटा सम्हारल पाइसँ ओ घर आ कार केना लऽ लेलकै, चारि चक्का केना लऽ लेलकै, जे अहाँके नहि भेल, ई सब सोचल करियौ। तुरन्तमे फोन कऽ कऽ आ शुभकामना, बधाई, बहुत नीक, प्रगति, ई सब नहि कयल जाइ छै। ऊपर मोनसँ कयल जाइ छै। क से, क सँ की होइ छै? क सँ, क सँ तऽ कान, कान भेलै क सँ। ओ चलू, कम से कम क सँ कान तऽ बुझल अइ, लेकिन कानके काज नहि ने बुझल अइ अहाँके। अहाँके हम कान भरै छी ने? अहाँके हम कान की भरू, कान तऽ अहाँ दुनू दान कऽ देने छी। कान हम अपन दान कऽ देने छियै? ककरा दान कऽ देने छियै कान? अपन माय के, बहिन के। हमरा लग कान अछि अहाँके? दुनू कान तऽ अपन माय बहिन के दान कऽ देने छी अहाँ। हमर बात सुनै छियै? हमेशा हुनके सबके बात सुनै छी। अहाँके कान की हम कपार भरब? कानमे तऽ अहाँके ठेपी अइ, गजबहीर छी अहाँ। यो लोग एकटा कान कनिया लए, दोसर कान कनियाके माय लए छोड़ै छै, लेकिन अहाँ तऽ अपन दुनू कान अपन माय बहिनके दऽ आयल छी, तऽ अहाँके हम कान भरू केना? कान भरै छी हम अहाँके ने। यो कान भरनाइ की होइ छै से तऽ आब हम अहाँके देखायब असलमे, जे कान भराइ केना छै। और अहाँ सब जे कानमे तेल धऽ कऽ सुतल छी से तेल हटाउ आ सब्सक्राइब करियौ। घ सँ घर। घ सँ घर तऽ बुझल है, लेकिन अपन घर लेल नहि ने भेल। आइ तक हमरा अपन घर नहि भेलै। घर तऽ घर पर तऽ घर छैहे ने, तऽ ओ तऽ घरे भेलै ने अपन। तऽ घर पर घर छौ, अहाँके माँ बाबूजी के घर है कि हमर घर भेल? अहाँ हमरा एकटा बात कहू, अहाँके बाबा के घर कहियो अहाँके माँ बाबूजी के घर भेल नहि ने? तहन हुनकर बनायल घर हमर घर केना भऽ गेल? अपन घर लिअ तहन घरसँ घर कहब। अपन घर लिअ, अपन घर बनाउ, तहन भेलै असल घर से घर के मतलब, बुझलियै? चलू आगाँ बढ़ू। प सँ। प सँ, प सँ पतंग। प सँ पतंग नहि होइ छै, एते आकाशमे नहि उड़ू। प सँ पट्टी होइ छै, जे अहाँके हम पढ़ा रहल छी, आँखि पर लगा रहल छी। कनियाके पढ़ायल पट्टी अपन आँखि पर लगा कऽ घूमल करू। ई एकटा मर्दके बहुत जरूरी शिक्षा छै। बियाह के बाद ओकरा अपन कनियाके पढ़ायल पट्टी आँखि पर बान्हि लेबाक चाही। जे जे पढ़ाबै से से पढ़ि लेबाक चाही। एते दिन तऽ हम नहि पढ़ेलहुँ, लेकिन जहन हमर एहिमे आब नाम आबि चुकल अइ तहन तऽ हम अहाँके पढ़ायब, ओकरा सफल तऽ करबै। अहाँके माँके बातके हम झूठ तऽ नहि जाय देब, हुनकर बातके सच तऽ करऽ पड़तै ने। तऽ अहाँके आँखि पर पट्टी हम बान्हब, अहाँके सिखायब पढ़ायब, अहाँके कान भरब, ई सब हमर कर्तव्य भेलै, हुनकर बातके सही साबित केनाइ। अहाँके मोनमे आब हम नफरतके बीज सेहो रोपब। अरे ई हिंदी ई सब छोड़ू, अहाँ हमरा इंग्लिश पढ़ाउ, एबीसीडी पढ़ाउ। एबीसीडी में की सब अछि अहाँके पास? चलू ठीक छै। A for? A for apple, apple, apple मतलब सेब, वएह ने भेल। ए फॉर एप्पल नहि होइ छै। सेब खेनाइ बंद करू, हमेशा पेटे सुझाइए। ए फॉर, ए फॉर पहिने लियौ ने, जब हमरा एबीसीडी पढ़ाउ। रोल छै की?